सार मास्टरवा के पूरा सुना देबै। यौ बहिरा, पूरा सबक याद कऽ के आयल छी जेना लगैया। सर यौ, आइ अहाँके घर पर परोड़ के भात बनल यऽ और साग के सब्जी बनल यौ यऽ। तू बेसी सुनै छी, हम कहै छियौ कुछ, तू हमरा कहै छह कुछ। तोरा कहै छौ हम सबक याद कऽ के आयल छी कोलका। सर यौ, आइ जाइ छै मुर्गा के चटनी कहबै बना दै लए। बहुते लेकिन सुनऽ लगलही तू। कहै छियौ चलि एलही, लेकिन ओ अन्हरा तोतरहबा कतऽ रहि गेलौ? सर यौ, भैंस चरबै छै। जो जो जल्दी से ओकरा बजा के लऽ के आ, पढ़तै नहि, ओ भैंसे चरौतै भरि दिन गे। यौ, अहाँके तऽ सर बजबै, अहाँ भैंस चरबै छियै। हाँ भाई, की करू हम तऽ जाइयौ ने अभी, सर जे तऽ अहाँ पर बड्ड बिगड़ल यऽ, उल्टा लटका के पीटत। चलू चलू चलू, कहियो हमरा तऽ डरो होइया मास्टर साहब आइ मारत की की करत। आँय रो अन्हरा, कतऽ रहि गेल छलही तू? प्रणाम प्रणाम प्रणाम। अच्छा, प्रणाम बाद मे हेतै, पहिले तू कतऽ रहि गेल छलही? हम भैंसी चरबै लए चलि गेल छलहुँ। तऽ सबसे बेसी जरूरत भैंसी चरबै के है कि पढ़ै के है? पढ़बै पढ़बै, भैंसी मे गेल छलियै तऽ लेट भऽ गेलै मास्टर साहब। ठीक है, तऽ आइ विचारलियै कि जे आइ टिफिन मे खुए चलते। हाँ, तऽ हम 72 गो भैंस के दुहि के हाँ हाँ आ जकर बाद हम अहाँके खुआ लऽ के आबू। हाँ, रुकि जाउ कनी देर, टाइम हुअ दियौ, टिफिन के जे टाइम हेतै हाँ तऽ नीक खुआ के जरा के लऽ के आयब। ठीक। कोई बुझाइया कम भऽ गेल है विद्यार्थी। ओ हमरा तोतरा हवा। तोतरावा के हमरा बारे में, ओकरा बारे में हमरा मालूम नहीं है यौ मास्टर। रास्ता में नहीं देखलियै कतौ? हम नहीं देखलू। ई ठीक। ई बहिरा के पूछियो। ठीक छै बहिरा, तोतराहबा के देखी तऽ ताकि के ला तऽ कतौ से कतऽ घर में घुसल है। देखो ना ती कविता। मास्टर तऽ बजबै ये। कविता याद कऽ लेत छलियै, याद की नहि कहलियै, छलै की ने? कहलियै? कविता याद कऽ लेत छलियै तऽ याद नहि छलै ने तऽ डले नहि जाइ छलियै। सुना दियौ कहलियै? कविता। हाँ यौ, कनि सुनैयौ तऽ। अब बुलिया के तत के पुतवा बाल दुल्ली बुलिया के टिया के मारे ताले 3 मुंगली। यह कविता है। चल मास्टर चल, प्रणाम सर। हाँ, काल्हि किया नहि आयल छलही? टाइल नहीं दे, लत्ता में आवे चलिए ना। हाँ। ते हमरा डाला लाग गेली त ढाला पील के एलिए तल। काल्हि से आइ तक झोरे फिरे छी? ते की कहू, बेटी काट के लाग दिया। बेटी कैस के? तब 24 घंटा लग गेलै झाड़ा फिरे में। पेट तालाब बदल है मास्टर साहब। ओ तऽ ठीक है, तब बैस, एगो सवाल पूछै छियौ, अगर मान के चल तोहर बाप 10 रुपया देलको, ओहिमे 5 रुपया हरा गेलै तऽ कै रुपया बचलै? दू तल हमर बाप के एते तंदू तेले ते आ तऽ न पाइ देबे न तले तेले आ 10 गो रुपया तवाले अहाँके गलत है तल। हम तऽ मानि लै लए तोरा कहलियौ दब ताले। नहीं तऽ ई तवाले गलत, हम मानब ते ना, हमर बाप पाइ देबे न तले तेले। उ ओकरा बहिरा अन्हरा के जे भेजलियौ हम अथी खुआ लबै लए, 4 दिन भऽ गेलै अखन तक नहि एलै। तल हम देखलियै गा तू अल्लाह तऽ आबै तेले। कतऽ छलै उ? ए, हल्ला करबै तब तुनि देतै। आजकल बहुते पढ़ि लै जे गेला तू सब, बैस तऽ टिफिन में खुआ चलबे करतै आइ। दी तल दी तल ए बाली ला देतै। प्रणाम छोड़ियो। प्रणाम। प्रणाम। प्रणाम करै छै। 4 दिन से कतऽ छली? ए खुए लबै लए चलि गेली। 72 गो भैंस के दुहैयो में ओ। टाइम लगे ने यौ मास्टर 72 गो जी। भैंस के दुहि के खुआ हाँ, देबै। खुआ एकदम ई खुआ खेबै तऽ अहाँके की कहै छै 5 साल पारा नहीं रहबै भैंस नहीं। माने खुआ खाय के जरूरत नहीं पड़तै। नहीं। तब तऽ बड़ी नीक है। चारू के टिफिन में इएह चलऽ दियौ, चारू के पारा भऽ जाओ। हाँ, 5 हाँ, साल तक। हाँ, हाँ। ले, लाओ ओतऽ लाओ। लातो लातो दोत आइ धुए तलते। की कहलियै यौ? तुआ ताल तोतरा हवा। आ देखी तऽ कोन खुआ है, सबके दी तऽ बाँटि के खाय ला। ए तली के कहूँ से खुआ में जहर मिला ले, पहिले तू इएह सब खा ले तऽ हमरा दिहा। ताल ताली तऽ गोबर लकयाला ताल बैला यजला। ए लऽ के आबि गेलै, हमरा की खिया देता? ए ताल गोबर लकयाली ले ताल। नहीं बहरा भाई, ये उ बाप बाप बाप। जो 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 आबि तोरा सबके पढ़बै से नीक हम मास्टरी छोड़ि के घास छिलब आइ दिन से। चल आइ दिन से सीख लियो आ अहूँ सब सीख लियो। कोन आन्हर आदमी के तुआ लबै ला नहि भेटबै, नहि तऽ गोबर खाय पड़त। जे देखे ओकरे कहबै, जे नहि बुझै तकला नहि कहबै। आ हमर सबके वीडियो अपने सबके नीक लागल है आ बहुते नीक लागल है तऽ एक बार जे सब्सक्राइब करबै, लाइको करबै जी। धन्यवाद, प्रणाम। हम पेंटर प्रेम दीवाना अपने तमाम ग्रामवासी के पैर छू के प्रणाम करै छी। Thanks, I love my India.